कतऽ गेली दीदी? तऽ हमरा पीत रहलै। अभी स्कूल जाइके टाइम भऽ गेलै, अभी तक ली कतौ नहि नजर अबै। हम खा पी कऽ रेडी भऽ गेली, ताबे लेट भऽ जेतै। सर फेर कहतै कि बहाना मारै छै, घूमऽ फिरऽ चलि जाइ छै। दीदी गै, नहि अजय, हम जाइ छियै अखन। आ गे, तू अभी पानि लऽ कऽ अबै छी तऽ पढ़ऽ नहि जेबही? हमरा छोड़, तू पहिले खाना उना खेली से कह। हम खा लेलियै, तू नहि जेबही पढ़ऽ से पहिले कह तऽ हमरा। गे बहिन, हम नहीं पढ़बू आब, हम पढ़ाई लिखाई सब छोड़ देली। आइ गे, तू पढ़ाई छोड़ देलही? कैला? तोरा एहन कोन दिक्कत भऽ गेलौ से कह तऽ। तू तऽ पढ़ऽ में बड़ नीमन छै। गे, तू तऽ सब चीज बुझते छी, घर के स्थिति केहन है से नहीं देखै छी? पैसा कौड़ी नहीं है। हम पढ़बे आ तोहूँ पढ़ै छी तऽ ओते पैसा कतऽ से लेतै? ओहि दुआरे कहै छी, तोहे पढ़ लिख। तू पढ़ि लेबे ने तऽ बुझबी कि हमहूँ पढ़ि लिख लेली। गै दीदी, अगर इहे बात है ना तऽ हमरा छोड़ि दे, तूहे पढ़ि लिख ले, बुझली? तू क्लास में टॉपर छले, तू पढ़े में बहुते नीमन छै आ नीमन विद्यार्थी पढ़नाइ छोड़ि दे ने तऽ से चीज हमरा नहि नीमन लगैया। तू नहीं बात बुझै छी। हम पढ़ि कऽ कथी करबै? तू पढ़ लिख, तू कुछ बनि जेबे, नाम कऽ लेबे तऽ हमरा बड़ खुशी लगतै आ जे बाबू मायके सपना छलै ओहो सपना पूरा भऽ जेतै। हमर विचारसँ तू पढ़ लिख। तू अगर उहे फैसला कैलही तऽ ओहो कतौ ने कतौ ठीके होतै। सुन ना, हमरा सर के पैसो दिअ के छलै तऽ दे ने पैसा। गे बहिन, अखिनता तऽ हाथमे हमरा पैसा न है। एना कर, तू अखिनता जो पढ़ आ हम पैसाके कोनो व्यवस्था करै छी। कतौ काम धंधा लगै ने तऽ हम काम उम करबै, देतै तऽ हम तोरा देब। आइ के दीदी, तऽ उ बात मास्टर थोड़े बुझतै? मास्टर के तऽ कोनो भ्याल नहि, पैसा चाही तऽ हम केना कऽ जाउ? अपना सरके कहियही, समस्या कहबी नहि तऽ बुझि जेतै। देखै छी, गरीब छी से मास्टर नहि बुझतै? जो। ठीक है, निमन से रही है। जो, तू नीक से जइहे मानते पढ़े। पहिले सर तब ने। हमर सपना खाली इहे है कि हमर बहिन पढ़ि लिख कऽ कुछ बनि जाय, नाम कऽ ले, बुझबै कि हम ही कऽ लेली नाम। ई हमरा बहिनके पढ़ाबैके लागे हमरा जते मेहनत करऽ पड़तै हम ओते करबै, लेकिन हम बहिनके पढ़ेबै। सर, टाइमो भऽ गेलै, अब की तकलीफ कोनो आता पता नहीं है। भाई, आइ स्कूल नहि जेतै की? ई तऽ एतबा देर रहै छलै, रोडसँ गुजरि गेल। अरे, कोनो बात नहि, ओकरासँ तऽ हम बदला लैए कऽ रहबै। अहाँ जे समझू, लेकिन अहाँसँ हम बहुते प्यार करै छी। अपना मुँह से निकालली है केना के ई बात? कथी समझे छी तू कि तू अमीर छी तऽ ककरो कुछ कह देबै? गरीब छी नहीं तऽ लेकिन इज्जत से रहै छी। ऐरे गैरे के लड़की जकाँ हमरा नहीं समझे, बुझली ना? जेहने अपने घटिया छे तेहने तू दोसरो के समझे छी। आइ के बाद ना ई मनहूस शकल हमरा ला नहीं देखै है, बुझले? थप्पड़, ई थप्पड़ तऽ हम जिंदगी भर नहि बिसरबै। ओकर जिंदगी बर्बाद नहि कऽ देली ने तऽ हमरो राम रूपचन नहि, ओ हमरा अखनी चिन्हने नहि है सही ढंग से। कते रौदा कऽ देने है भगवान, पानियो नहीं फेर अबै है। एक तो ऑटो नहीं चले हमरा सबके गाँव के रास्ता में, से गोर दुखा जाए। ए, जकरा इंतजार में छलिए ओ तऽ यहीं आ रहल है। आ, सुनू ना, सुनू ना, ए, ए, सुनू ना। आ ओना केला सब दिन हमर पछा करै छी? लोग सब कथी कहतै कि केहन छौरी है, छौरा के लऽ कऽ घूमै है। अरे, टेंशन करा ले छी? लोग के हम ठिक्का लऽ के बैठल छियै जा। है, अहाँके कहै छै हमर पछा नहि करू तऽ नहि सुनाइ है? एक बेर में एना जे रोड पर करै छियै, लोग सब कथी कहतै कि केहन छाड़ा छौरी है? हमरे बदनामी होतै ना। एक बेर कह दै छी, कान खोल के सुन लू, हमर पछा नहि करू, बुझलियै? देखियौ, हम अहाँके पीछा एहि दुआरे करै छी कैला कि अहाँके हम बहुते प्यार करै छी, ताहि दुआरे अहीँके पीछा लागल रहै छी। हे, एहन गलत फहमी ना अपना दिमाग से निकालि लू। हम प्यार त्यार में नहीं पड़ै छी। हमरा पढ़ऽ पर मात्र ध्यान है, अपन बाप मतार के नाम रोशन करऽ पर, बुझलियै ने? जे सपना है हमर घर के ना, उ पूरा करऽ के। अहाँ जैसन लफुआ नहि छी हम प्यार करबै। अहाँ टेंशन नहि लू, अहाँके पढ़ाइमे हम कोनो दिक्कत नहि देब। आ प्यार करनाइ कोनो थोड़ी गलत बात है। हम अहाँके जहाँ तक पढ़ाइमे सहयोग करब, अहाँ हमरा पर विश्वास करू ने। अहाँ जे सोचै छी ने, उ चीज अहाँके कहियो पूरा नहि होत, बुझलियै? हमरा अपना बहिन के, अपना बाप मतार के हर एक सपना पूरा करे के है, बड़का आदमी बने के है। पढ़ाई पर हम मात्र ध्यान दै छी, अहाँ सन सन लफुआ पर नहि, बुझलियै कि नहि? प्यार त्यार हमरा बस के बात नहीं है। दिन सब पछा तछा कुछो नहीं करे, बुझलियै कि नहि? अहाँ अपन घर, हम अपन। लवली, लवली, सुनू ना। हे हे लवली, हे, हम ओहन आदमी नहि छियै। अहाँके हम पढ़ाइमे पूरे सहयोग करब, अहाँ हमर बात बुझू ना। सीधा भए कऽ चलू, सीधा भए कऽ। मन तऽ करे कोई फुटा के ने ए राइस दी सब ना कुत्ता के मुंह पी के चल आवे, परेशान क के धो देने। मुँह सम्हार के बात न तऽ ठीक नहि होतै। ए, हम मुंह सम्हार के बजिए आय आइए। अहाँ के एक से दिन जे समझाबै छी ये दारू नहीं पीबू त अहाँ बात करे ना बुझै छियै आ कतौ पी ले छै कुत्ता लेखा सुति रहै छियै। हे ते कते कर कर बजै छी। कहियो साथी संगमे पी लै छी, पिया दी तऽ पी लै छी, कोन पहाड़ टूटि गेलै। साथी संगत में तो साथी सब अहाँ के कहत जहर माहौर खा लिअ त खा के मर जायब ना, कहत इनार में डूब जायब त डूब जायब। अहाँ के अन्न खाइ छियै, दिमाग नहीं अहाँ के अपना पास में। सर, हम एते बुड़बक छी हैं जे जहर खा लेतै डूबि कऽ मरि जेतै, के डूबत? कथी भेल काकी? बड़ गरमायल बुझाइ छै। केना नहीं गरमा बौआ से कहू त, ई रोज रोज दारू पी के आबै छै अंगना में एते ड्रामा करै छै, केना नहीं हम बजू कहू अहें? आ सही बात कहै छी काकी, काका ने कहियो नहीं सुधरऽ वाला हा, सब दिना दारू पी के एने नौटंकी करे, ई नहीं छोड़त दारू। ए, तों सुधरि गेल छ ने तऽ भऽ गेल ने। हमरा दुनू गोड़ामे आ रहल है घाव पर नून छीटा, हैं आगिमे घी ढारा। एकर बात छोड़ू बौआ, अहाँ कोन काम से एली? कहलियै काकी हमर समस्या तऽ अहाँ बुझबे करै छी, हमरा घरके स्थिति केहन अइ। कहलियै 10,000 रुपया सम्हारि दू ने हमरा। आइए बौआ, एक बेर अहाँके 5,000 रुपया देली तऽ अभी तक अहाँ देलियै नहि, आ फेर एलियै अहाँ ढौए मांगे लए। कथी हमरा घरमे गाछी अइ ढौआ के झरे अइ, समेट लू लऽ कऽ चलि जाउ। ये काकी, एहि दर दुनियामे एकेटा अहीं तऽ छी कि हमर दुख हमर मजबूरी बुझै छी। अहाँ लग नहि एबै तऽ हम केकरा लग जेबै कही तऽ अहीं? अहाँ जेना बजै छियै, अहाँके बाप मातारि मरि गेल तऽ कथी जमीन जथा हमरा रजिस्ट्री कऽ देने है, हमरा नाम कऽ देने है, उ बेच बेच अहाँके हम दू? ये काकी, कैला अहाँ एना बजै छी? अहींके बाप मतारि समझै छी तब ने अहाँ लग अबै छी मांगे ला। अहाँ नहि दुख बुझबै तऽ के बुझतै अहाँ कहू तऽ? है मोना केला बजै छी? है तऽ कनि मनि काम चला ने दियौ। झूठक आयब हम ओ तऽ आसे पर आयल है ने। ए, अहाँ तऽ चुपे रहू, अहाँ जे बेसी पटर पटर करै छी ने सुइया लऽ कऽ लोले सी देब अखनी। बड़ बजै है। तू जाओ अहाँ अपन घरे जाओ, हमरा ढौआ तौआ नहि है, जाओ। काकी नहीं दिया क्या पता नहीं, लेकिन अहाँ बात नहीं कहू। बात नहीं सुनै के ने कल मुंह उठा के चलि आबै छी झूठे के। जाओ ना, हमरा घर में बैंक खुलल है, जरा राखल है गड्डी पर गड्डी। भगा देलकै, बिजली के करंट से लगलै ओ भागि गेलै। ए, मोना पड़तै यौ। तऽ केना बजू? अहाँ सिखेब हम केना बजबै? की करी, बुढ़ारियोमे अपने करै सबटा। एकटा जे छै ओ हमर के मोन तते अथी होइए ने, भोरे उठै छै, मुँह धोबै छै, जूता पूरा कपड़ा लगा के आ चट वएह देखी बाइको लऽ कऽ चलि गेल छै। बाइकमे बैठल आ भरि दिन टंडेली मारे। सार कहियो ने सुधरतै। असगरे हम मरि मरि के काम करू, खाना बनाउ, सब किछु हम करू, एकरा खाली घूमै से मतलब नहि। टिनहा हीरो बनै छै, टिनहा हीरो। ये छोरी नजर में तू आब कर ले तोरा जिंदगी का। कतऽ गेली? कतऽ जेबै? सार मारब, देखै छी अतऽ। केला खिसिया गेल? कथी भेल? आइ असगरे हम काम करिए मरि मरि के, तू घूमै में नहि रहबी। आइ बा, ओते तऽ सब दिन तू करै छा, हमरा थोड़े न होय ई झाड़ू लगाबल खाना बनाबल, हमरा बस के बात है से कह, हमरा बुते हेतै से कह तऽ। देखै छ सर, मारबौ ने है, मरि जेबै हम तऽ सारा में सेबो तोरा सिखा दै ले हैं, आ कि पका के खियाइए अभी करबे तब हेतै। तऽ हो एहिके लागि तू टेंशन करा लै छा। तू जे कोनो धोखा धोखी मरे गेला मान के चल तऽ हमरा सीखे के लागि कोन टेंशन है? यूट्यूब है, फेसबुक है, ओहि पर सीधे सर्च करबे झाड़ू घर में कैसे मारते हैं, खाना घर में अच्छा खाना कैसे पकाते हैं, तुरंत आ जाएगा वीडियो, सीख लेबे। एगो बापो दे दीजिए, बाबू हमको दे दीजिए कहिए यूट्यूब में। बाप कोन मंगलक? चुप, अब कौन तो ड्रामा नहीं चलतो, काम कर आ नहीं तो चुपचाप बियाह कर, कम से कम पका के तो देते रे सर, देते ने। हो तू पहले गुस्सा कंट्रोल कर, बुझलहा? तोरा आधार से हम चलऽ वाला नहीं छी। जहिया हमरा मन करते बियाह करे के हम तहिया करबे, अपना पसंद से करबे, ओहो में हमरा बेसी बुद्धि नहीं दा। तो एना कर बेटा। कथी? बियाह जहिया करबी ने, तोरा जहिया इच्छा है तो हाँ, तहिया से खाइहे, और से तोहर खाना बंद। बापू एते पीते वहाँ हम थोड़ी एते कहने छलियै। देख तोहर हिसाब से हम नहीं चलबे, या तो बियाह कर या तो अपने से काम कर, की करबी बोल? ओ बाबू तू टेंशन नहीं लेना, तोर माथा खराब हो जता, हम प्रोसेस में लागल छियै, बात बुझ। बात तोहर प्रोसेस में हम तो बुझाइए सठि जायब, आ कुछ ने तोहर बुद्धि होतो। हो हमरा बुते किछु नहीं होता है तोरा एक दिन देखा देब जते तू अपना जिंदगी में नहीं कमावा सकल ने अच्छा वैसे 3 गुना 4 गुना 4-5 गुना बेसी अरज भई उहो बियाहे के समय में। अरे अरजबे अरजबे हम कोई ले है 1 लाख 2 लाख दहेज, हम पूरा है घर भैंसी बकरी सारा संपत्ति अपना मुट्ठी में। ए दहेज में दहेज में सार देखै छी कि ने तोरा बुद्धि कुछ नहीं हेतो, एक नंबर के गफारी भऽ गेला तू, काम धंधा तोरा मारि देबो हम। हाँ चुपचाप कहै जो बियाह कर आ नहीं तऽ घर के काम काज कर, हम नहीं करे वाला छियै ने सकबो, हम तऽ कतौ खा लेब मरबा तू।